रहे सलामत सब दिन सिद्ध से नुरहार है, रहे सलामत सब दिन सिद्ध से नुरहार है। करब बरसाइत हमहूँ दै छी हकार है, करब बरसाइत हमहूँ दै छी हकार हे, करब बरसाइत हमहूँ। छोटकी छी ये, या छोटकी के माय के माय दीदी आबि गेलखिन, तैयार भऽ गेलखिन या? हाँ दीदी, अंगना नहि छलियन, सामान सब लऽ एलियै। तैयार भऽ के आबि गेलखिन। राखत राखत ने, राखत ने। देखियौ ने, साड़ी नीक लागै छै भैया? बड्ड सुंदर लागै छै, बड्ड सुंदर। भैया के पसंद एकदम लाजवाब छै। हँ, ताहि चलते। कते नीक लागै छै देखियौ। इएह सब दिन तऽ होइ छै पहिरे उहिरे के। हाँ, अंगने घर नीपे में लागि गेली हम। हम तऽ तैयार नहि भेल छियै। जल्दी से भऽ जाना। हाँ, चिंता नहीं करू, हम जल्दी से भऽ जेबै। लेकिन दीदी, एगो बात। हाँ। पूजा करऽ कतऽ जेबै? पूजा पूजा के गाछ तऽ अपना गाँव में छै ने एतऽ नजदीक में। अरे कोई बात नहीं छै, हम जे छै ने ओकर ठाढ़ हम अपना बौआ के कहि कऽ और मंगवा लेली हन। ई देखियौ, ई देखियौ। गे माय, गे माय! ठाढ़ हम तोड़वा कऽ ने। तब तऽ ई तऽ अंगने में गाड़ि के भऽ जेतै ने? हाँ, अंगने में गाड़। तब अही अंगना में गाड़बै आ अही लए पूजा करबै सब कोइ मिल कऽ, है कि नहीं? हाँ। लाबो, लाबो तो कर दी क्या? हाँ हाँ। मतलब हिनका पता छै दीदी? हाँ। एगो बात, आ हिनकर दियर आबि रहल छै। अरे वाह! हाँ। फोन केने आवे लगी? अते फोन केलिए तब जाके मानले हन कि हाँ, आबै छी। लेकिन ई खुशी के बात तऽ ई छै कि आइ बरसाइत पाबनि के दिन में ओ आबि रहल छथिन। चलू, लागे छै बट सावित्री माँ के कृपा छै जे आबि गेल की। हम तऽ बड खुश छी कि आइ हुनका सामने से पंखा डोलेबै, टीका लगेबै, पाबनि हुनका सामने आइ करबै। एकरा गाड़ि दै छी हम। आब तऽ कतौ जाके कोनो जरूरी नहि ने। देखियौ, कते सुंदर लागे छै, देखलियै? हाँ, धो लेते गिदाय गिदाय। आब तऽ सब सामान तैयारी कऽ के हम लाबि लै छियै तऽ किया। मेरे बुढ़बा साथी, तू दिया मैं बाती। मेरे बुढ़बा साथी, तू दिया मैं बाती। जुआनी से बुढ़ारी तक मैं तेरा साथ मैं छोड़ू ना, जुआनी से बुढ़ारी तक मैं तेरा साथ मैं न छोड़ू ना। मेरे बुढ़बा साथी, तू दिया मैं बाती। चलू चलू, आइ बड़ पूजा पूजे लै छी। हमरा कथी लए तैयारी कऽ देलू? बढ़ जैते। ये अहाँके आइ दुआरे तैयारी केलहुँ कि आइ बड़ पूजा है। श्याम बहू के जे पूजा होइ है से बड़ पूजा कहै है, बुझलियै? बुझलियै। हँ, तऽ ताहि दुआरे हम अहाँके तैयारी कऽ देलहुँ। हे, अहाँके पता यऽ, आइ गाँव घरके मौगी सबके देखने हेबै, बड़ गाछ लग जाके आ बड़ पूजा करैत हेतै, करै छलै कि नहि? से तऽ भीड़ छलै। हँ, ताहि दुआरे चलू अपनो सब चौरा पट्टी वाली अंगनामे। भरि टोलाके लोक सब आयल है, मौगी सब ओहि अंगनामे बड़ पूजा करै जाइ जाइ है, तऽ अपनो सब चलू, ओतहि पूजा कऽ लेब की। हम तऽ ओनाहिते ठंढायल रहै छी। ए आ ठंढायल रहै छी। कहियो कहियो के चायमे चीनी कम पड़ि जाइए तऽ चाय फेंक दै छियै नचाके, एते नहि गरमा जाइ छी अहाँ। ताहि दुआरे आइ बड़ पूजा कऽ कऽ अहाँके बेना लऽ कऽ ठंढा देब, चलू। हम तऽ अपने ठंढायल रहै छी, आब की बुढ़ारीमे ठंढायल। नहि यौ, तैयो यौ, तैयो ठंढाबै वाला आइ दिन है तऽ ठंढेबै नहि अहाँके। जन्म सोहाग सोहागिन रहे यही बात है, जन्म सोहाग सोहागिन रहे यही बात है। पिया जी लौरदा मांगब, पिया जी लौरदा मांगब, अपना ला दुलार है। पिया जी लौरदा मांगब, अपना ला दुलार है। रहे सोहाग सोहागिन अही बात हे रहे सोहाग सोहागिन रहे अही बात हे। गेदाय गेदाय, आइ काल्हि के जुआन की मौगी सब अपने सज धज के छम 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 कऽ कऽ चलि आबै है कन बर पूजा करे। मिर्चाई वाली काकी। आ बुढ़िया सब के छोड़ि दै है कन घरे पर। ऐ ये ये कबर संग हो केलहुँ अहाँ सब? की हमरा विचार? नहि मालूम छलन कि इहो करै छथिन पूजा। किया ये अहाँ सब जोर जुआन छी तऽ अहें से लए पूजा करबै, आ हम बूढ़ ठेर भेलहुँ तऽ हम अपना बुढ़बा लए नहि पूजा करी की? नहि नहि काकी, एहन बात नहि छै। हिनकर उम्र भऽ गेल छै तऽ हमरा की पता कि अभी हाँ, कभी करते हम छै। सब कहलियै कि जे चाची शायद छोड़ देन हेथिन आब। ऐ ये आबुथ ना, आबुथ आबुथ, बैठथिन। जिंदगी भरि तऽ केबे केलहुँ, लेकिन बुढ़ारी में करब तब ना पुण्य कमायब। लाबुथ, उतारि दै छी, लाउ। माय कहलियै हन की कि पोती कहै के लऽ के किया आबि गेलखिन? हाँ। गेदाय गेदाय, ई हमर पोती है। इएह तऽ भेलै अस्ता पस्ता बेटी हमर। बेटी? हाँ। हिनकर बेटी छै? हाँ, 16 गो छै, लास्ट छै। हम तऽ कहली पोती छै। 16मा बेटी हमर है, 16मा बेटी। 16मा बेटी है तब ना नाम रखने छै 16 कुमारी। आ 15मा के? 15मा के नाम की रहते? 15मा के 15मा कुमारी नाम है। अच्छा, आ 14मा के? 14मा के 14 कुमारी। बस बस, भऽ गेलै, भऽ गेलै। बात कर छी और पूछा? नहि नहि, ओहि के आगे नहि पुछबनि। तऽ नहि पूछब तऽ चुप। हाँ, भऽ गेलै, बैठू। ये हाँ, ये नीक जकाँ बौआ के खेलाउ ना। हाँ, ताले चाचा के कहियो कि बौआ के घुमेथिन आ जहन हुनकर विध ए हेतै तऽ आ कतऽ जात हमर बुढ़बा बुढ़ारी में? आलू बैसू बैसू। ए दाई के ओढ़ेने रहबै चुंदरी घुसकू। ये अहाँ सब पूजा पाठ कऽ लेलहुँ लेकिन हमरा छोड़ि देलहुँ। अहाँ एहन बात नहि छलै, हम कहलियनि कि आइए अहाँ सब सैं के समांग मांगबै, हम नहि मांगी की? नहीं नहीं, से तऽ सब मांगे के चाही, बूढ़ तऽ रहे या चाहे जवान तऽ रहे, आउ पूजा ने, तऽ ये। सब करब। ई बुढ़बा तऽ और पीछे घुसियाल रहैया। ये निका एकरे चलते हमरा लेट भऽ गेल, एकरे चलते। बुझियौ, हम कहै छलियै पोती छै। ये ई चंगेरा अहें के है ना? आगे रखि दी। आगे राखू। हाँ हाँ, ला, हमहूँ आनने छियै। ये बुढ़बा आनि देलकै बाजार से खरीद के आम सब। की कहै छी, हम सब तऽ अहाँ सबके आशा आशी ताकै छलहुँ से आबियत कोइ संग करै लए, लेकिन कोइ एबे नहि कयल अखन तक। तब हम आशा आशी ताकि के तकर बाद भागलहुँ घर से। पूजा कऽ लेलहुँ ये? नहि नहि, एखन नहि केलियनि हन, एखन हम सब शुरुआते करै छलियै, कनि गीत भजन दै छलियै हन। तऽ उठैयौ ना, उठैयौ ना, धुर जाउ। रहे सलामत हमर से नूरा सोहाग हे, रहे हे सलामत हमर सेनुरा सोहाग हे, पिया जी लौर दा मांगब, पिया जी लयोर दा मांगब, अपना ला दुलार हे, पिया जी लयोर दा मांगब, अपना ला समांग हे, पिया जी लयोर दा मांगब। ये कनिया। हाँ। ये कनिया, अहाँ हमरा घर वाला ला समांग मांगि दिया ना। दूर, केहन बात कहै छथिन। आब की जवान हेथिन, आब तऽ 15-16 बच्चा के बाप भऽ गेलखिन, आब तऽ जेहा छथिन वएह में ठीक छथिन। दूर जाओ, मन होइया कन की 4 गो और धिया पुता जन्माबी। बुझियौ। हाँ, 20 आइए। साल। ई तऽ हुरैन छियै हमर कन्या। एते बच्चा जे छथिन तऽ एते के कतऽ रखथिन? अरे कतऽ रखबै, हाया घाट बेच भेज देबै आ कहबै दतमैन लऽ लिहे काटि के आ बेचैत रहिहे स्टेशन में पर। बुझियौ ये कनिया। दतमन बेच लए जलमाबै छथिन ये। ए, सबके लाइन धरा देबै, कोई बद्धी बेचतै, कोई दौड़ा दौड़ बेचतै, हाँ। कोई कान वाला बेचतै। बुझियौ। देखथुन समय कतऽ गेलै, ई बुढ़वा बुढ़िया के प्रेम अखनो जे छै जवन के जवन के वाला। ये चाना नहि आनने छी? छै ने, हैया हैया छै, देखियौ। दियौ ना। के लिए? चाना बिसरि गेलहुँ घरे पर बुझाइए। ये दीदी। हाँ। एगो बात ल तऽ हमरा मन घबरा रहल यऽ। की? ओ तऽ भोरे फोन केने छलखुन कि हम ट्रेन से उतरि गेलियै, पर एते देर भऽ गेल, अभी तक कहाँ एलखिन? ये चौरापट्टी वाली चिंता नहि केकरा दऽ करू। कहै छी? इनकर जे छथिन ना दुल्हा से आबे वाला छथिन बाहर से, पटना रहै छथिन। के ढोरबा बौआ? हाँ। आय आबै गे? हाँ। गे दैया, गे दैया, बढ़िया बात है ना, आबै है तऽ आय। से कनिया के छन छन परान बीतै छै कि देर भऽ गेलै। गाड़ियो घोड़ा तऽ छै, भऽ सकै छै कतौ लेट। अरे लेट सेट हेबे करतै। नहीं दीदी, एक बेर बहुते देर भऽ गेलै। धुर जाओ, कते सियाना बेका एहन बेकाहुल नहि भऽ छै गेल छी। बट सावित्री माता के जे कृपा एते बरसै छै हिनकर जे हाँ। सच्चे दिल से हुनका पूजा करियौ आ करियौ आ पुकारियौ, ओ जरूर एथिन। देखियौ, तन मन से अहाँ बड़ पूजा अहाँके करू। जे छै पूजा खत्म होइत होइत में अहाँके पंखा जे डोलेबै ओहि घड़ी में आबि जायत। अहाँ देखैत रहियौ ने, अहाँ पूजा करू ने। नहीं ये दीदी, पता नहीं किया नहीं किया एबे हमर करतै। मन बड घबरा रहल यऽ। चिंता नहीं करू, बट सावित्री माँ के बहुत अथी छै, महिमा बहुत भारी छै। और इनकर जे छै सुहागन सब जे पूजा करे छै, मुराद पूरे न होइला। अपना सब जे साल में एक बार पति के लिए लंबी उम्र के लिए पूजा करे छियै। हाँ दीदी। तऽ ई जरूर सुनै छथिन, बुझलियै? ई बात तऽ बुझै छियै। बट सावित्री माँ एहन छलखिन जे अपन पति के प्राण यमराज से जीत कऽ लऽ एलखिन, तहन तऽ हम अहाँ ओकरे अनुसार पर न चलि रहलियै हन। बात तऽ हिनकर ठीक छै, विश्वास है हिनका पर तब ने हाँ, पूजा बट कर रहल छी जय हम। हो, जय हो। लेकिन बट सावित्री मैया जय हो। जय हो। और महिमा अपरम्पार है। आ पटना के चिड़िया घर में टिकट काटै छी मोरे साजनी गे, गे मोरे साजनी गे, केला नंबर पर टेलीफोन घर अबै छी गे, केला नंबर पर टेलीफोन घर अबै छी गे। बेचारी हकन्नी लोर कहै छलै हमर घरवाली, कहलकै जेना है तेना अपने अबियौ बरसाइत पबनीमे, नहि तऽ हमर जे है बरसाइत पबनी केना होतै? आँय, आ से देखियौ पटनाके चिड़िया घरमे जे है हम नौकरी करै छी टिकट कटे पर, आ से हम नौकरी छोड़ि कऽ आ तब घर जा रहली हन। बेचारी बरसाइत पबनी केने है, आ जब तक जेबै नहि तऽ बेचारीके व्रत पूरा केना होतै? ताहि दुआरे जे है इंटरसिटी पकड़ि कऽ आ ट्रेन से जे एखने उतरलहुँ हन, आ एले बेले कहलियै कि जब तक गाड़ी घोड़ाके जे फेरीमे रहबै तऽ लेट भऽ जेतै, लेकिन गाड़ियो घोड़ा नहि देखै छियै कऽ जे रास्ता पेड़ामे जे रहितै तऽ चढ़ि कऽ गाड़ी पर चलि दितियै, से गाड़ियो घोड़ा नहि मिल रहलै हन। अरे गाड़ी वाला आ रहल है, गाड़ी कोनो आ रहल है। ओ गाड़ी वाला, अरे तोरी के, ई तऽ ठोकर लागि गेलै। अरे बाप रे, आगे दऽ हमरा। बाप रे, ए धक्का मार के भागल गाड़ी वाला रे, बाप रे। मुझे सौभाग्य बर चाहिए, पति की लंबी उम्र चाहिए, सुख दुख संग मिलके सहे, दूरी एक पल ये दिल न रहे। बर सावित्री व्रत मैं करूं, कभी झूठे न ये बंधन, सजन संग सातो वचन निभाऊंगी जन्मों जन्म, सजन संग सातो वचन निभाऊंगी जन्मों जन्म। मुझे सौभाग्य बर चाहिए, पति की लंबी उम्र चाहिए, मुझे सौभाग्य बर चाहिए, पति की लंबी उम्र चाहिए, सुख दुख संग मिलके सहे, दूरी एक पल ये दिल न सहे। बट सावित्री व्रत मैं करूँ, कभी टूटे न ये बंधन, सजन संग सातो जन्म निभाऊंगी जन्मों जन्म, सजन संग सातो वचन निभाऊंगी जन्मों जन्म। गे दाई, गे दाई, ई बुढ़बा बुढ़ौरा एतऽ आबि के खाली चोत पारने या। आँय रे, उठ ना जल्दी से, लीलार फाड़ ना, मांग भर ना। ए मौगी, सनूर भरा लियो तब ने सोलो गो देली। बुझ, ई सोलमाहे ला ई झखै है। हाँ, हम चाहे छी बिसमा पूरै, आ ई सोलमाहे पर अटकल है। गे दाई, गे दाई। कहै छनि माय जे सिंदूर लाथिन ने लगा दै छियनि। नहीं ये कनिया, लाओ हम अपना सैं के हाथ से लगा लै छी। रे जल्दी भरना रे। रे देखी, सब अपन अपन भरि लेलकै लीलार के। रे मनसा, मंत्रो पढ़ी ना। सुहागिन भवा बच्चा देह सुहागिन भवा बच्चा देह। हाँ। सुहागिन भवा बच्चा देह। दाय गे दाय, देखियो न, देखियो केना कर रहल है। सुहागिन 16 भवा 16 गो बच्चा भ गेल, अखनो मन नै एकरा भरि रहल है। देखियो, ये बुढ़बा कर चैया रहल। काकी, सुहागिन ये भवा बच्चा तऽ और जुलुम कऽ रहली। किया ये रहल करै कनिया, ये छथिन? कथी जुलुम करै छियै? 20 20 गो बच्चा तऽ आब जे लऽ कऽ की करथिन? है, हम की करबै आ नहि करबै से अहेंके हम कहि दू। 16 गो भेलै, मन नहि हिनकर भरलनि। बुझी ए ये जन्माबै छियै हम, कोर फाटैया हमरा, तऽ अहाँ सबके दर्द किया होइया? भऽ गेलखिन, अवस्था कमजोर भऽ गेलै, आब कमा कऽ के छोट छोट बच्चा के खिया? ए, छोट छोट बच्चा ला चिंता नहीं करू, अहाँ चिंता नहीं करू, ऐसे आगे विध के बात करू। आब उसे तऽ ओ जानथिन। चलू, अपना सब पूजा करू। अरे, कोटा में चाउर मिलबे करे है कन, सरकार देबे करे है, ओहिसे परबस्ती अपन कटि जेतै। पूजा पाठ करे आयल छथिन, मंदिर से करथिन पूजा। लो। आब जे छै पंखा डोलेबै तऽ हम तऽ अपना बर के, हम तऽ फोने पर पंखा डोलाबै। धुर जाओ, आइए फोन पर कहूँ पंखा डोलायल गेलै? हँ। आब की करे, हिनका न छन साथ में, हमर तऽ परदेश छथिन, तऽ हम तऽ पंखा है, अहाँ सब नहीं डोलाब तऽ नहीं डोलाब, लेकिन हमरा जल्दी सन डोलबै दिया, घरो वाला के ठंडा आबै के या एक तऽ ओ नहीं तो रौदा में गरमायल हेथिन। अच्छा, पहिले इहा ठंडा लेथिन, तहन हम सब विध कर। गीत उठाओ, गीत उठाओ। पंखा डोले बैना सजन के, पंखा डोले बैना, पंखा डोले बैना। आब मगर आइसी के तोरा जेते लागला। लागैया ना? हाँ। कि हम त करबै बट सावित्री की पूजा, बलम के पंखा डोले बैना, कि करबै बट आब आइसी के तोरा जेते पूजा जाला। बलम के पंखा डोले बैना, पंखा डोले बैना सजन के, पंखा डोले बहिना, डोले बैना सजन के, पंखा डोले बैना, कि हम त करबै बट सावित्री के पूजा, बलम के के पंखा डोले बहिना, कि हम ता करबै करब बट सावित्री के हम सजन के पंखा डोले बहिना। ये राजा जी, ये हाँ। ठंडा लागैया ना? ठंडा तऽ कुल कुल जेते लागि रहल। दीदी ये, ई सब तऽ सब विध कर लेलखिन पूजा पाठ कऽ कऽ, लेकिन हम तऽ अखन तक कहाँ कुछो केलियै। केना करियै? अभी तक केलखिन नहि ना। की होते तऽ ताले नहि हेलखिन, ताले हिनका बट सावित्री के पंखा डोला देने आबि जायत। आबिते हथिन, अखनो बहुत समय छै, आबि नहीं ये दीदी। ये राइतो बिराइते तऽ अहाँ पंखा डोला देबै हाँ, घर वाला ये के। विधि पहिले बर के अहाँ पंखा अथी करू ना। नहीं ये काकी, अगर नहीं अयथिन तऽ कोनो बात नहीं, बुझती कि बाहरे में छथुन, लेकिन आबे छथुन आइ घर तब हुनका बिना हम केना पंखा डोला दिए? लेकिन पता नहीं कखन एथिन, नहीं एथिन से नहीं जान, और न जाने कि हमर मन बड घबरा रहल यऽ, बड मन के घबरा रहल अस्थिर यऽ हमरा। करू, बट सावित्री माँ के ध्यान धरू, ओ जरूर पुकार सुनथिन आ आबैत हैत, बुझलियै? आर एतऽ बैस कऽ हिनका ध्यान धरू, अहाँके पति आबैत हैत। बाप रे बा, हे भगवान, हे भगवान, कते हंसी खुशी से अपन घर जाइ छली, केकर नजर लागि गेल, कोन गरा हमरा घेर लेलक जे एकाएक एक्सीडेंट भऽ गेल हमरा। बाप रे, ए भगवान, अखन तक एको गाड़ी घोड़ाके नहि देख रहल छियै। हम केना घर जेबै, केना घर जेबै? कनिया हमर जे ओढ़ पेर कऽ तैयार होतै, पूजा पाठ करै लए तैयार होतै, आ हम रास्तामे झाम बुरि रहल छी, झाम बुरि रहल छी। हे भगवान, झाम बुरि रहल छी। हाँ हाँ, आ रहले है, एकटा स्कूटी वाला आ रहले है। बौआ रे बौआ, रुक रे बौआ, बौआ रुक रे। रे, एकटा गाड़ी वाला धक्का मारि कऽ भागि गेलै हमरा, बुझली? लिफ्ट मांगै छलियै कनि दोराइपुर जाके लेल, तब एहिमे धक्का मारि कऽ भागि गेलै इधर मुँहे गाड़ी, बुझली? बौआ, बौआ, कनि हमरा ढोराइपुर छोड़ि दे, ढोराइपुर कनि छोड़ि दे। आउ बैठू, हमहूँ ढोराइएपुर जा रहल छी। ढोराइपुर जा रहल छी। बौआ, उठ उठ, टांगेमे चोट लागल है रे। बौआ, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। एखन छोड़ि दियौ। छोटकी। छोटकी। हाँ दीदी। आब हमसब चलै छी, बहुत लेट भऽ गेलै। जाइ छथिन? हाँ। कनी देर और रुक जाथिन न। आब बस लेट आबिते भेलै, होतै। अहाँ इंतजार करिते रहि गेलियै, अहाँ तऽ पंखो नहि डोलेलै। तऽ बट सावित्री माँ से प्रार्थना करू कि बौआ जल्दी से आ जाए। तऽ चाची, हाँ। अपना सब चलै छी। अहाँ तऽ चलू ने। आ छोटकी, चिंता नहि करो। नहि कनिया, देखियौ हे। चिंता नहि। बहुते देर भऽ गेलै छौड़ी के पियला। एक भोर पियलियै छौड़ी के दूध, जे आब देखियौ धनि हमर घर वाला से कोरा में रखने छै। हाँ। नहि पियबै तऽ ई छौड़ी हकरैत हकरैत मरि जेतै। कते सुंदर अपना सब पूजा कऽ लेली। छोटकी, जाइ छी, चिंता नहि करो। जाइ छी, चलू चलू। हाँ दाइ, चला चला। हे भगवान, सब गोटे पूजा पाठ कर कऽ चलि गेलखिन, मुदा अभी तक हमर पूजा अधूरे यऽ, अधूरे यऽ। जब तक ओ नहि एथिन, हमर पूजा पूरा नहीं होते, पूरा नहीं होते। ना जान कखनी एथिन, नहीं एथिन, कौन हाल में है, कहाँ है, कुछ खबर नहीं है हमरा। हे माँ, हे माँ, हमर घर वाला के रक्षा करियो माँ, रक्षा करियो। बस बस बुआ, आते रुक। किया हुनका एते चोट लागल छलै, कार वाला एकटा ठोक के चलि गेलै। यहाँ की कहै छै बौआ? ई की पूरा कहै छै? पैर छलै फुटल, हम रास्ता में से उठा के। हे भगवान, हे भगवान, की आराम भेलै से। ये? आराम से, आराम से। ई केना भऽ गेलै? गे माय गे। पकड़वा के अंगना में कर दिया ना, अंगना में हिनका पहुंचा दिया। कोना भऽ गेलै हे भगवान? वो अत बैठवा दिया, बैठा दिया। ता नहीं तो लावत अथि जूता खोलो तो कनी। पकड़ तो बुआ, हाँ, पकड़। अपने हे भगवान, बहुत बहुत धन्यवाद बुआ, बहुत बहुत धन्यवाद जे हमरा घर में लगे घर तक छोड़ दे। जाओ, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। कोना भऽ गेलै ई सब? कोना भेलै? ओ तऽ ऊपर वाला के कृपा कहियौ जे हम बाल बाल बचि गेली, नहीं तऽ जेना नहि कार हमरा धक्का मारलकै तेना में तऽ बुझियौ हम स्पॉटे मर्डर भऽ गेल रही। एना नहि बाजू अहाँ, एना नहि बाजू, एना नहि भऽ सकैए। अरे, आइ तऽ हम बड़ सावित्री पूजा केने छी और आइ के दिन में अहाँके साथी एहन किनो नहि भऽ सकैए, किनो नहि। कियाकि पूरा सच्चा तन मन से हम हिनकर पूजा केने छियै, तऽ आइ के दिन में अहाँके साथ कोई घटना केना घटि सकैए? अरे, ओ तऽ शुक्र है हिनकर, शुक्र है जे कि अहाँ बाल बाल बचि कऽ घर वापस आबि गेली। सही बात कहलियै, सही बात कहलियै। हिनकर कृपा छलै ताहि दुआरे हम बाल बाल बचली, नहीं तऽ हम तऽ रास्ते पेरा में मारल जैती, रास्ते पेरा में मारल जैती। एक पतिव्रता नारी हमरा आज तक से अपन पति के प्राण छीन के लऽ आबै छै, और हम तऽ एक मनुष्य छी और आइ हम निर्जला व्रत केने छी माँ सावित्री के, तऽ अहाँ यहाँ के साथी ई सब केना भऽ जेतै? नहि भऽ सकै। अहाँ सीधा होके बैसू कनी, और जे हमर व्रत है बाकी ओकरा पूरा कर दिअ। जे अधूरा व्रत है हमर, ओकरा पूरा कर दिअ। बाप रे। आराम से। हे माँ सावित्री, हे माँ, बहुत बहुत धन्यवाद कि हमर घर वाला सही सलामत घर वापस चले ले। बहुत बहुत धन्यवाद। जय हो पट सावित्री, अपने के सशत प्रणाम करै छी। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया को वचन है दिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, दुख चाहे सुख हो मिल के सहेंगे। जय हो बड़ सावित्री माँ, जय हो। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए, आइ सच्चा भक्ति भाव से हम हिनकर पूजा केने छलियै। हमर पतिके ऊपर कते बड़का संकट आयल छलखिन, तैयो उबरि के आबि गेलखिन घर वापस, उबरि के आबि गेलखिन। तऽ तेनाहिते अहूँ सबके कहै छी, अगर बट सावित्री माँके पूजा करै छी तऽ सच्चा भक्ति भाव से करू, ताकि अहूँ सबके पतिके ऊपर कतबो बड़का संकट किया नहि आय, उबरि के घर आबि जेथुन, उबरि के घर आबि जेथुन। ताहि दुआरे पूजा पाठ करै छी तऽ सच्चा हृदय भक्ति भाव से हिनकर पूजा करू, अहाँके मनोकामना जरूर पूरा होत।